अपने सब चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ आओर बेल आइकनके सेहो दबा हाँ हेलो के हे अरे बकरी के पैकारी कहिया ने छोड़ दिलिए। क्या गो छागर, क्या गो बियले छागर? हे तऽ हम ओहिमे की करबै? हे तक कहिया ने बकरी के पैकारी छोड़ दिलिए हम। ई प्रणाम बैग- भैया। हाँ नीके रह, नीके रह। ए तोरा नहीं कहै छौ, रस रख सार फोन। हाँ। बकरी पैकारी छोड़ देल हँ? बकरी पैकारी छोड़लिए हम। हमरा चो एखन एखन हम काजमे छी, एखन हल्ला गुल्ला नहि करै ठाम, ठीक छै? रुक जो। क्या गो छागर छलै लऽ लेतै न? ह र वा हा। हाँ हाँ, अरे ओकरा बोली नहीं कि लाइन क्लियर रखे ला, नेताजी के ट्रेन छियै, एकदम लाइन क्लियर रखे ला। कै कै गो बोगी में भरि देली? तीन टा में। ओकर माल कते छै? कथी बोगी में भरे छौ? बंद गाड़ी के लेल की? ए रुक ना। हाँ ऑटो टोटो लेल की? छठ छटा कहलकौ तऽ दू बेर में कऽ दिए। आर हम हॉर्न मारे चलिए। पिछला बेर एकटा तू बकरी के तू अथी मारि दी, पीस देली, हमरा पर केस भऽ गेल छलै। ठीक छै, राख, हमरा फोन कऽ दिअ फेनो। अरे जलखै तऽ हेबे करतै, जलखै लए के मरल जाइ छै? बुढ़बा कहीं जखन देखू जल खाइ पी पर खाली ध्यान रहै छै तारा। जल्दी की आबि लेल नेताजी हो? बड़ाई मन खुल की लेल? तोरा नहि बुझल छलो जे भेलै कथी? तऽ पहिने भूसा उघैमे बड़ दिक्कत हमरा छलै, बड़ दिक्कत। तऽ कहलियै एकटा गाड़ी लऽ लै छियै। कोन बंद गाड़ी कोन लेल है? पहिले बैलगाड़ी से उघै छलियै तऽ ऊपरवला तऽ नीचावला तऽ कनि रहबो करै छलै, ऊपरवला सबटा रास्ता पूरा पछवा बहल आ सबटा उड़ि के भागि जाइ छलै। बड़ नुकसान होइ छलै। ट्रैक्टरोमे वएह बात। ट्रैक्टरो लेलहुँ तऽ ट्रैक्टरोमे वएह बात, ऊपरवला जे भूसा सबटा रास्तामे उड़ि गेल आ कनि मनि बाँचल। तऽ तोरा तऽ 1.5 कट्ठा गहूमे छलै ने? ए 4 कट्ठा जमीन गहूम छै हमरा। 4 कट्ठा खेत तोरा कम बुझै छौ? आ 4 कट्ठाके गहूम तोरा कम होइ छै? 1.5 कट्ठा तऽ ओहिमे से जरिए गेलै ने। जरि गेलै तऽ शीश तऽ ओहिमे शीशे जललै ने रौ। आ ओ जे छै डंटी जे छै, तऽ ओ भूसा नहि हेतै? आँय, तऽ भूसा जे छै 4 कट्ठाके भूसा। छोट आदमीके छोटे सोच होइ छै, की बुझली? छोटे सोची तऽ छोटे तोरा हेतौ। तऽ हम अपना बेटाके कहलियै जे रौ, ई तऽ भूसा बड़ा उड़ि जाइ छै। तऽ हमरा फोन आयल छलै बीचमे, बातो भऽ गेल, तऽ हमर बेटा एकटा बन्द गाड़ी जे होइ छै से खरीदके भेज देलकै। ऑटो, छोटका जे ऑटो टोटो की? हट, बुढ़बा के तऽ छोट तऽ सोच जे छौ ने बहुत छोट छौ, तू नहि बुझै छी। तोहर दिमाग जे छौ ने बहुत छोट छौ, तू बुझते नहि छी। बुढ़बा जकाँ गप करऽ लगै छै। अरे बन्द गाड़ी मतलब हम ट्रेन खरीदलियै, ट्रेन। ट्रेन खरीदल भैया हौ? देखी, दिल्लीमे दूटा ट्रेन नीलाम होइ छलै। तऽ हमर बेटा फोन करलक जे एना एना बात छै, दूटा ट्रेन बिक्रीमे छै, से लऽ लेबह? तऽ हम कहलियै कोन कोन ट्रेन छै? तऽ कहलकै जे एकटा बिजलीवला आ एगो कोयलावला। तऽ हम कहलियै तऽ कोयलावला जे लेमे तऽ ई हेतौ जे ओहिमे से लुत्ती उड़तौ आ जे आ भुस्सा रखमे ओ बोगीमे तऽ भुस्सेमे आगि लागि जेतौ। तऽ भुस्सा ला ट्रेन मतलब लेलऽ जे? तऽ की नहि लिए भुस्सा उघने? भुस्सा सम्पति छै मने रौ। भुस्सा जे नहि हम रखबै तऽ पूरा सड़ि जेतै, पूरा गलि जेतै, तऽ दिक्कत भऽ जेतै ने। तऽ की कहै छलियौ? जे ट्रेन जे है से लेबै। हँ, ट्रेन जे लेलियै ने तऽ ट्रेन कहलकै जे प्रगति मैदानमे एग्जीबिशन लगल रहै छै, एग्जीबिशनमे। ओतऽ तऽ बैलगाड़ी मिलै है। अरे बैलगाड़ी नहि, ओहिमे बहुते बहुते सामान सब मिलै छै। ओहिमे सरकारोके जे 2-3 टा दोकान लगल छलै, ओहिमे जे 3 बोगीवला एकटा ट्रेन छलै। तऽ 2 रङ्गके ट्रेन छलै एहिमे, एकटा तोरा बिजलीवला आ एगो कोयलावला। कोयलावला। तऽ हमरा फोन कयलक तखने प्रगति मैदानसँ हमर बेटा जे बाहो, एना एना बात छै, 2 गो ट्रेन बिक्रीमे छै, से लेबह? हम कहलियै, पुछली कोन ट्रेन, तऽ एना एना कहलक। हम कहलियै रौ, कोयलावला नहि ले, लेमे तऽ तू ओ बिजलीवला जे से लऽ ले। तऽ ट्रेन लेल? तऽ तोरा की बुझाइ छौ? ट्रेन लेलियै 3 टा बोगीवला। कहलियै जे अथी बिजलीवला जे छै से ट्रेन लऽ लेलियै। आ बिजली जे छै ओहिमे बड़का खासियत ई छै, कनि कनि झाड़ल झुड़ल कतहु छलै, ओकरा कहलियै जे सही कऽ लै लए कऽ के। आ इंजन जे छै से इंजनोमे कनि खराबी छलै, तऽ ओहिमे जे छै ने तऽ 5 हॉर्सके जे छै ने जेनरेटर लगा देलियै। तोरामे जनरेटर पर मतलब ट्रेन चलतै? तोरा दिमागके लेवलके ऊपरके गप छौ, ठीक छै? तू नहि बात बुझबी कथी छै। 5 हॉर्सके जेनरेटरमे लगा देलियै आ ओकरा जेनरेटरके जे हैंडल मारै छियै, जहाँ बॉल जरै छै, ट्रेन अपने हु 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 कऽ के 5 बेर सीटी मारै छै, लाइन पूरा क्लियर। तऽ उएह मे भूसा रखबह? तऽ वएह बॉगी मे भूसा उग लोक के उग के आ अपनो भूसा एहिमे रखबै। आ ई खोप तोप के बनबै के जे छै ने से हमरा झंझट बड़ खराब लगैया। अच्छा। हैं, सब बेर खोप बनाउ, हा साले साल ओकरा छाड़ू, फल्लाँ करू। हम कहलियै एहि सबसँ छुटकारा मिल जायत आ भऽ गेलै। साल भरि उएह मे रखबह तब? साल भरि उएह मे रहतै। अखन तक रोड, अखन तऽ ट्रेन रूट मे चलि रहल छै हमर। ठीक छै, अखन हमर हरबा के दिन फोन करलियै तऽ अखन सामान उगि रहल छै। आ ई सीजन खतम भऽ जेतै, ओ अखन भूसे उगै छै। हम कहलियै कि जे दोसर काजमे हम नहि, हम जे भूसा उगै लए ट्रेन खरीदलहुँ तऽ हम भूसे उगायब, दोसर काजमे नहि लगायब। आँय, कोयला तोयला नहि, कुछो नहि उगाब, हम उगब तऽ हम भूसे उगब। तऽ अखन जे ट्रेन जे हमर रूटमे राजनगर वाला मधुबनी वाला ट्रेन अखन तऽ सरकार बंद कऽ देने छै। तऽ अखन ट्रेनके जे रूट पूरा की छै, खाली छै। खाली छै। तऽ खालीमे हम सरकारसँ स्पेशल परमिशन लऽ लेलियै आ कहलियै जे हमरा एहिबेर भूसा उघैके हमरा परमिशन दिअ। तऽ सरकार कहलकै किसानीके काज छियै, किसानके सरकार तऽ मदद करै छै ने। तऽ कहलकै जे तू किसानके जे भूसा उघबह तऽ जा, तोरा परमिशन दै छियै। तऽ हमरा जहिया तक लॉकडाउन हेतै तहिया तक तोरा हमरा एकदम परमिशन मिलल छै ट्रेन भूसा चलबैके। उघबह ट्रेनमे? ट्रेन के जगह जगह भूसा छै, जयनगर से पकड़बै छै, जकर जयनगर भूसा के हम खजौली छोड़ै छै, खजौली वाला भूसा के राजनगर, राजनगर भूसा के मधुबनी, एना करते करते अपन जिला ने दरभंगो तक ठेक जाइ छियै। दरभंगा तऽ हँ, फेरो दरभंगा से जे भूसा लेलहुँ तऽ ओकरा ओतऽ उतारि देलहुँ, ओकरा ओतऽ उतारि देलहुँ। इएह भरि दिन तोरा काम करैत रहै छै एखन तोरा हम। आ बुझलिही? बकरी वाला आर तऽ छोड़िए देलक। बकरी के पैकारी मे की होइ छलै तऽ होली तोली मे ठीक छै, आ ओकरा कुछो जे पुछबै, बकरी तऽ बड़ा बुजदिल होइ छै। आब कह, ओकरा कोनो जे पुछबै तऽ हम तोरा मनु जकाँ जे गप करी तऽ गप करतै ने। हमरा पुछबै जे की बात, ए की करै छी तऽ मैं कुछो, अरे खेली तऽ मैं। हँ, एहन काज करबै ने। पढ़ल लिखल लोक सने आ जे ज्ञानी सने लोक काज करबाक चाही। ई सब मूर्ख तुर्ख सने काज नहि करू। बकरी सब कहै छै मूर्ख होइ छै, ओकरा कोनो चीज पुछबै ओकरा जवाब नहि देल जाइ छै, बुझली ने? तऽ तोरा देबै हम तऽ हम ट्रेन कीन लेलियौ, बुझली ने? कहलियै जे न्यूज तुज देखै छ कि नहि? अरे न्यूज किया नहि देखब? न्यूज तऽ देखते रहै छी। की बोलै? इंटरनेशनल वाला पटना मे नहि है? कथी? हवाई अड्डा। हँ, से बंद भऽ गेलै। बंद है, कई दिन ला बंद कऽ देने छै। नहि तऽ ओतऽ नीलामी भेलै, ओहिमे जे है ने से बेटा हमर फोन केने छलै पटना से। की कथी बोल बेटा के? जे ई नहि हम दूरे दूरे ने ट्रैक्टर पर जे हम भूसा तूसा कूटै छियै। भूसा रे बुढ़, भूसा कुटै छी कि धान कुटै छी? धान कुटै छियै तऽ भूसा रखैमे बड्ड तकलीफ होइ है। तकलीफ तोरो होइ छौ? तऽ हम बेटाके फोन आयल छलै तऽ हम कहलियै कि जे ओतऽ से जे पटना से जे है ने से 4 गो बिक्री होवला छै एरोप्लेन। इंटरनेशनल वाला। से उएह जे कहलियै जे 4 गो खरीद के नेने आ। उएहमे आओर दूरे दूरे जे हम कुटै छियै सेहो आ घरोमे जे रहतै सेहो रखैमे हमरा बड्ड तकलीफ होइ है। ओ जे बोइंग वाला जे होइ छै तकरा जे बोइंग वाला जे कहली जे जाहिमे जाहिमे 100 150 सीट लागल से? 250 300 जाहिमे सीट लागल रहै। तऽ ओहिमे हमर बेटा कहलकै खोलबह केना? हम कहलियै रिंच लऽ के पूरा के खोलि के हटा देबै। पूरा सीट के हटा देबै। हटा देबै। के खोप के तोरा एहिमे तोरा भूसा अथी ऐंठ जेतौ। हँ, तऽ तोरा के बुझाय उएह करबै कि ओहिमे आ ओहिमे धऽ देबै आ दूरे दूरे उएह के जे लाल झंडी देखौते तकरा दरवाजा पर जे है से गिरा देबै भूसा। हँ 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 भूसा गोरा चोकर जे। अरे तू ओकरा हवा हवा जहाज मान ले प्लेन के तू यानी हवा आकाश में उड़ेबी। तू की बुझै छ तऽ? उड़ेबी। दिमाग वाला हम छियै ने। नहि, तू आकाश में तू प्लेन के उड़ेबी। हँ, आकाश में प्लेन के उड़ेबै, तोरो राजनगर के काम लगतऽ, मधुबनी के काम लगतऽ तऽ मधुबनियो छोड़ि देबऽ। छोड़ि देबी? हँ। तू तोर प्लेन रस्तो पर चलतो? रस्तो पर चलते। हैं? रस्तो पर चले है प्लेन हमर। कते में खरीदली तू? 20,025 रुपया में किनलियै। कते में किनली? 20,000 हाँ 25 रुपया में हम किनलियै। अरे तोरा यहाँ यहाँ सब रहै छै, आबि कऽ हमरा लग बकवास करे लगै छै। हैं, और कोन काम छै तऽ हमरा लग तू ट्रेन किनलह तऽ हम एरोप्लेन करबै तऽ एहिमे की हेतै? हैं, 20,000 एक बीस में एकरा अथी दऽ प्लेन दऽ देतै। भाग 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 भाग। लबे में जे खर्चा है से नहि ने बुझलह। अपने सबके अगर वीडियो नीक लागे तऽ हमर चैनल जे छै सातु बिजना से ओकरा सब्सक्राइब करियौ। करू या तऽ लाइक करू। लाइक करियौ, कमेंट करियौ। कमेंट करने बहुत इंपॉर्टेंट छै। कमेंट करबै तऽ पता चलतै जे हम वीडियो केना बना रहल छी। और अपने सब ई जे बेल आइकन के जे दबा देबै, ऑल कऽ देबै, तऽ जे हमसब वीडियो नवका बनेबै अपना सबके पास फटाक से अहाँ सबके पास।